काल्हि तऽ तू सब उम्हर सबटा किछु खा लेने रही जे नहि खाइ छली सेहो। ये हजम नहीं है था हमरा। चीटी काट तो सपना तो नहीं देख रही हूँ। नहीं, सपना तो यही है, कैसे देख सकती हूँ? पूछलिए हाँ। ठंडा लेब कि पानि लेब की? जी अहाँ दिया देबै, जल्दी आनब कभी। ई नेबो तोड़ि कऽ अनलखिन हँ स्प्राइट मे डालै लेल, कॉकटेल बना रहल छथिन। ई सब एहिठाम खाना खाइ लेल बैसल छथिन। दही तही नहि, दही मिठाइ नहि देलहुँ एखन। बाद मे देबै। हमरा सबके रहितो मे कहू, हम ठाढ़े नहि देल होइया। बम। अच्छा, एना रहै छै। पहिलुक बेर खा रहल छी, कियाकि हम ई गाँव पहिलुक बेर आयल छी। मुरहियो देने छै तऽ चॉप जकाँ लागै छै। चाचू बड़ पैघ आदमी छलखिन, महाराजके मैनेजर छलखिन ओ। अच्छा। हम बड़की ननद गाँव आइ घर आयल छियै, देखू ने हमर स्वागत करै छथिन। की पुछलिए अहाँ? ठंडा लेब कि पानि लेब की? जी अहाँ दिया देबै, जल्दी आनब कभी। लिअ। गमे गमे ये हजम नहीं है था हमरा। चीटी काट तो सपना तो नहीं देख रही हूँ? नहीं, सपना तो यही है, कैसे देख सकती हूँ? हैं? हाँ, सएह नहि हजम नहि भऽ रहल यऽ। ई नेबो तोड़ि कऽ अनलखिन हँ स्प्राइट मे डालै लेल, कॉकटेल बना रहल छथिन गामक कनिया। सॉरी, मॉकटेल ना, सॉरी सॉरी, मॉकटेल बना रहल छथिन। रसना कते धरल छै? देखी ने, पी के देखी। चाय तो ना। अहाँके चाय? हाँ। चाही? नींबू शरबत छै, नींबू शरबत पीके तो ही लेना। एते स्वागत अहाँ करबै हमरा बुझल नहि रहै, तखन तऽ हम डेली अबितहुँ। ई सब एहिठाम खाना खाइ लेल बैसल छथिन। ओ छियै भनसाघर। एकर होम टूरो हेबाक चाहिए ना, है ना? चिड़िया। कहाँ गए? काल्हि तऽ तू सब उम्हर सबटा किछु खा लेने रही जे नहि खाइ छली सेहो। आइयो एहिठाम छै, ओहोठाम खा लिअ। बात भऽ रहल छै, मतलब भोज भऽ रहल छै। ये देखो, ये देखो। बड़ नीक छै। एहिठाम सभगोटा जखन खा रहल छलै तखन रियांश एहि रूममे आबि कऽ अपन टी वी देखै छलै हँ आओर स्विच सब ऑन करै छलै हँ। तन्नू सेहो फोनमे लागल छै। क्या कर रहे हैं? दही और चावल? तो दही भात खाई छी। अरे, तीनों का प्लेट फिनिश है। यही चीज घर पे नहीं खाएंगे। किचन से देख रहल छथिन। दही तही नहि, दही मिठाइ नहि देलहुँ एखन। बाद मे देबै। हे, हमर बड़की ननद हमरा टेबल कुर्सी देलखिन हँ भोजन करे लेल। एहि बहिन के नीचा मे है। बहिन हमर नीचे बैस रहल छै अपने। अच्छा, अहाँ हमरा टेबल कुर्सी देलियै हँ? छी तऽ कनि कऽ दैया, हम सब हमेशा गेल छी। अपन बड़की ननद के सासुर अरे आयल छियनि और ओ हमरा एना सचार लगा कऽ देलखिन हँ खाय लेल। पहिलुक बेर बड़की ननद से हमरा स्वागत भेट रहल यऽ। चल, बढ़िया छै। भगवान भरने रहै, भरने आगे। हम एखन अहाँ ठेकेबै ने जमा किछो। मतलब हम कथी करबै? ई कथी करती? बेटी लोग की करती? आशीर्वाद दे। आशीर्वाद दै छै ने अपने। सासु बेसी आशीर्वाद की देबै। पैर पकड़े। सब आब राखै जाइ जाउ। भार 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 नहि राखै, भार भार भार। हमरा सबके रहितोमे की कहै छै, हम नहि ककरो भानस तरमे जाय देने छलियै, मगर आब तऽ हम देख कऽ पागल बनल छी। आब सब दिन इएह किछु नहि होइ, तैयो एखन करितियै। एखनो तक, एखनो तक हमरा कहै छै। से कहू, हम ठाढ़े नहि भेल होइए। ठाढ़ भऽ कऽ, बिना ठाढ़ भेने तऽ कोनो काज। तऽ हम अरे आयल छी और अरे राय के हम बम नहि खेबै से केना भऽ सकै छै, जे हम पिछला 3-4 सालसँ सुनि रहल छलियै हँ। देखियौ, ई अरेर के बम छै। सकै छै। बम ब्लास्ट। अच्छा, एना रहै छै। पहिलुक बेर खा रहल छी, कियाकि हम ई गाँवमे पहिलुक बेर आयल छी। मुरियो देने छै तऽ चॉप जकाँ लागै छै। चॉप के साइजो नहि छै ओकर। पूरा। अच्छा। ये देखिए, अंदर के बालू है। नहीं, मैं भी उधर ही खाऊंगा। अंदर ही भरल रहै छै। मैं भी उधर ही खाऊंगा घर पे। हाँ, उम्हरे खइबा। हम्म हम्म एक थोड़ा पीस मेरे से। उम्हर चले। बहुत नीक टेस्ट छै, जे हम पिछला 3-4 सालसँ सुनि रहल छलियै हिनका सबके मुँहसँ, आइ फाइनली आबि कऽ हम खा रहल छी। ओढ़ लो यहाँ तक। क्या ओढ़ो? ये जो ऊपर का साइड पे जो रखा हुआ है है। इतना? नहीं, और हाँ, बस चलो अभी। चलो। कहाँ से स्टार्ट कर ले? ये रूम देख लो, ये रूम देख लो। एहिठाम गप करै छथिन, एहिठाम गप करै छथिन। लो, गप करो 2 मिनट। गप करो। शोरूम छियै? हाँ। अच्छा। ये साइकिल जो है ना, बाबा का साइकिल है। अच्छा, ट्रंक ट्रंक सबटा छै। मरबा बनल रहै ये एकादशी। बाबा का रूम है उधर। एकादशी जाग जे भेल रहै तकर ई मरबा बनल छै एहिठाम। आओर आगू जे छै से दीदीके ससुरजीके रूम छै एहिठाम। हँ। हाँ। हमर नैहर हैठी बाड़ी। कतऽ? हैठी बाड़ी। हैठी बाड़ी। झंझारपुर। झंझारपुर, झंझारपुर तऽ आगाँ। नहि, झंझारपुरमे हैठी बाड़ी पड़ै छै, कोठिया लगमे। कोठिया लगमे? हँ। तऽ कोठिया से आगाँ छै झंझारपुर। राजमे जे रहै छलाह शुकर बाबू, धन बाबू। हम नहि चिन्है छी। नहि चिन्है छियनि? पप्पा चिन्हैत हेथिन। हँ, पापा तऽ चिन्हते हेथिन, किया तऽ ओ बड़ पैघ आदमी छलखिन, महाराजके मैनेजर छलखिन ओ। टुकन बाबू, धन बाबू दुनू भाय। तऽ ओहि परिवारमे हमर सारके विवाह अइ। हँ, लोहा। लोहा गाम ने। लोहा गाममे ना किछु नहि छै, तैयो खूब आनन्द छै। चलू, आओर सब ठीक ने? हँ, सब। आइ रहब ने? नहि नहि, एखन जेबै। मम्मी असगरे छथिन ने। हँ? मम्मी असगरे चलि छथिन। जेबै? हँ। हम कहै छियै रहितहुँ आइ। नहि, मम्मी असगरे छथिन ने ओहिठाम। डेरा पर? हँ। नहि केओ छै? नहि, केओ नहि छै एखन, ताहि दुआरे। नास्ता पास्ता करती ने? हँ, केलियै, नाश्ता केलियै। खेलहुँ? हँ, खानो खेलियै। खानो खेलहुँ? चाय ताय आब हेतै? हँ, हम चाय नहि पीबै छी। नहि? नहि। ठीक। एक दिन हमर बहू रानीके पठा दे। दीदी जा रहल छथिन चाय लऽ के। आओर ई छनि दीदीके सासुर, हमर सबके ननद। ई मरवा एकादशी जागके छनि, जे पिछला साल भेल रहै या शायद 6 महीना पहिले भेल रहै। आओर ई भेलनि भनसाघर हिनकर सबके। एहिठाम भानस तानस होइ छै। ओहि बाटे तऽ नहि देखेतै, एहिठाम गेट छै। ई भेलनि तुलसी चौरा। आओर एखन एक घर बनल छै, कनिक बेर टाइम भेलै हँ। ओ भेलै भगवती घर। एहिठाम एकटा रूम छै, जाहिमे एखन रियू सुतल छै। ई बीचके रास्ता छै, एहिठाम से ओ बाड़ी दिस आओर बाथरूम दिस जाइ छै। एहिमे दीदीके सास आओर हमर सबके मम्मी बेसी गप करै छथिन। दोसर रूम छै। आउ हम ऊपर जा रहल छी एखन छत पर मे। तऽ एहिठाम से एना रास्ता छै, हमरा लागे एखने मतलब एखने बनबे केलियै हँ, पूरा तरहसँ तैयार नहि भेल छै, ताहि दुआरे। आस पड़ोसके लोकके घर छै। सब भाई बहन ही है। अच्छा। पूरा लाइन वहाँ तक। और ई भेल छै एकटा छत पर मे एकटा रूम। एहिठाम से हमरा नीक लागै छै। और एहिठाम के छै अंदर मे? कुणाल भैया। एहिठाम छै शुभम के कज़िन, शुभम के देखियौ एखन बात कर रहल छै। अंदर खिड़की विड़की दिखाओ पूरा। खिड़की के अनुभव और नहीं, मैं अच्छा। मैं कल जाऊंगा, तू कल जाएगा तो 1 2 3 बड़े हैं और 2 बच्चे हैं और एक छोटा बच्चा है और एक छोटी बच्ची है, वो तो दोनों में जाएगी। देख अगर कोई गाड़ी वगैरह हो तो। नहीं खाएंगे। तऽ एहिठाम हमसब एखन एहि गाममे छियै। आब हम जा रहल छियै दरभंगा, तकर बाद फेर अपन गाम लेल प्रस्थान करबै। हमरा बड खाँसी भऽ रहल छै। भैया शुभम सेहो आबि गेल छै। एकरे गाम छियै, एकरे गाम छियै, एहि गामके छै छोरा। प्रॉपर्टी डीलर। तैं एहन खच्चर छै। बुला दे जाओ। अच्छा, आपसे बहुत इंटरेस्टिंग।